लऽ कऽ जाइ छी गमकौआ चाउर, ओ लऽ कऽ जाइ छी गमकौआ चाउर, रहरी के दालि सट सट खेबै ना, परोर के सब्जी सट सट खेबै ना। हो लऽ कऽ जाइ छी गमकौआ चाउर, हो लऽ कऽ जाइ छी गमकौआ चाउर, चरौरी पापड़ सट सट खेबै ना, तिलौरी पापड़ सट सट खेबै ना। बुझियौ, सब दिना जे कोटा वाला चाउर जे खाइत खाइत मन उबिया गेल, मन उबिया गेल ग। ताहि दुआरे दोकान से उधारे उधारे गमकौआ चाउर के बोरा लऽ जा रहली हन। आ बढ़िया जकाँ जे दालि भात तरकारी ऊपर से तरुआ छानि कऽ आ मजा ठार से दुनू प्राणी खेबै। ओना तऽ दोकानवला उधारी नहि दै छलै कऽ, किएकि पहिले से उधारे रखने छियै कऽ, तैयो घिघरी कटा कऽ लऽ लेलियै हन। की करबै रे, सब किछु मानि जेतै लेकिन जे है पेट नहि माने वाला। दाय गे दाय, सब टीका हम पड़ले छै, बर्तनो भरा मजै के छै, ओ अपने कतऽ गेलखिन कोनो पता नहि छै, कुछ समझ नहीं आबै। ये कहाँ गेलू ये? बाप रे बाप, उतारू उतारू उतारू। कथी आइ ने या? बुझियो, ये गमकौआ चाउर के बोरा है। गमकौआ चाउर के बोरा? हाँ, बढ़िया से गमकौआ चाउर के भात, रहरी के दालि, परोड़ के तरकारी, आ ओहि पर से कनि जे है पापड़ छानि दियौ, तिलौरी छानि दियौ आ तरुआ छानि लिअ। से तऽ हम बुझलियै, लेकिन अहाँ ई चाउर लौलियै कतऽसँ? बुझियौ, आइए हमरा गाँव में लोग चिन्है नहीं है। आँय, झूना लाल काका से लेलियै हँ, झूना लाल काका से। झूना लाल काका से लौलियै तऽ पहिलुका पाइ उधारिये छै, तऽ अहाँ केना दऽ देलक? अरे पहिलुका तऽ 3000 उधारी बाकिए छलै, आ तैयो 5000 के आर उधारी लऽ लेलियै हन। 5000 के फेर 3000 उधारी? हाँ, आ ओहो में कहलियै हन की, अबै छियै बैंक से रुपैआ छोड़ा कऽ तऽ हम तोरा निकालि कऽ दऽ देबऽ। तऽ अहाँ देबै कतऽ से? पाइ है कहाँ बैंक में? बुझियौ, कहलियै हन ना, लेकिन देबै नहि ना। आँय, एहने काल तऽ दियाइए पड़त ने यौ। अरे वो हमरा पर है ना जिम्मेवारी, अहाँ किया चिंता करै छी? अहाँ जे करू, अहाँ बनाओ आ बढ़िया जकाँ खाओ। अच्छा, बुझली? ठीक छै, तऽ फाड़ू ने ताई के। बुझियौ, अखने फाड़ि लिअ रे, पहिले वो धान चढ़ायब, हँ, चूल्हा हँ, चौका के जोड़ब, मसाला पीसब, तब ने बोरा फटतै। अच्छा ठीक है, हम बुझियौ, बर्तन आर माजि लै छी। आबै छी हम आ जल्दी चलि आयब। कऽ कऽ, हँ। ठीक छै, आबै छी फ्रेश भऽ कऽ। हल्के काम कऽ लै छियै, बर्तन माजि लै छियै, गमकौआ चाउरके भात, राहड़िके दालि, आलू परोड़के सब्जी, पापड़, जे जे हमर घरवला कहलकै ओ बना दै छियै। हमरो बाप रे बाप, मोटका चाउरके भात खाइत खाइत हमरा नीक नहि लगै, लेकिन ई पतरका चाउरके भात खेबै कहि दैया कहि दैया। आब कोनो चिंता फिकिर नहि है, कियाकि सबटा सामान खरीद कऽ जे है अपना घर पर धऽ एलियै हन। आ कनिया कहलियै हन मजा ठार से बनाउ दालि भात तरकारी आ दुनू प्राणी खायब। हाँ, आ तब तक जाइ छी कऽ झाड़ा फिर कऽ अबै छियै कनि फ्रेश भऽ कऽ। हाँ, कियाकि अखनी जे झाड़ा फेर गहूँमे खेतमे जाय पड़तै। गहूँम जे कटि गेलै तऽ खेत खालिए भऽ गेलै ने, लेकिन राति जे फिरल नहि रही कब गहूँम खेतमे तऽ खुट्टी एकटा गड़ि गेल रहए कऽ। हाँ, आ से चुतर पर पकोइ भऽ गेल हन, ताहि दुआरे की करबै, खुट्टीके रोड़ा से थुरि कऽ हाय तोड़ फाड़ि कऽ तब बैठबै ओतऽ पर वहाँ। खुट्टी देबै तऽ हम निकालि देबो तोरा रे। अरे तोरी, देखी देखी, ई तऽ मुँह झुना झापै आ मौगी जाते। आँय, पैसा खेनाइ दुआरे भऽ जेबै तऽ देनाइ पैसा देबै। दुआरे बोखला रहल है बुढ़बा। पैसा गछने छलै आ से ने दौड़ल जा, मुँह झापि कऽ बैठल जा रहल छै। दाय गई दाय, खाना पीना जमाइ बना लेलियै, एहि मुनसा कतऽ गेलै कोनो था नहि। हमरा आरके दालि भात तरुआ आर बना कऽ रखने रहू, अभी तक नहि है, अभी तक नहि एलै गऽ। ये बाप रे बाप, ई की भेल? की कऽ रहल छी एतऽ? की कऽ रहल छी? खाना आर बना ले, खाय ला दू। बाप रे बाप, खाना पीना के छोड़ू, अखनी चलू, जल्दी चलू। कतऽ? चौकी तर में नुका रहू जल्दी। चौकी तर में? हाँ। चौकी तर में केला हम जाओ? बुझियौ, बाप रे बाप, ये सबटा बात हम चौकी तर में कहबो, जल्दी चल ना। नहीं, हमरा अभी कहू ना। ओ कर्जा वाला बुढ़वा ने झूना लाल, हाँ, जकरा दोकान से सामान से ले ले उधारे, हाँ, वएह खोजे ला रहले पैसा मांगे। हाँ, तऽ अहाँके कहै छलू उधारी नहि लू, तऽ गमकौआ चाउर एक बोरा, एक बोरा लऽ के एलियै, तऽ कर्जा वाला तऽ खोखरबे करत। जल्दी चलू ना, चलिए एते ना अंगना में। हाँ। देखते नहीं कोई है तऽ घूम के चलि जेतै। चलिए। तू जे नहि कर मरदवा, तू जे नहि कर। बाप रे बाप, की करे पड़ै है। आह, नुका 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 रहू। ए, बाप रे, तू जे नहि कर, तू जे नहि कर, चौकी तर हम नुकायल होइए हमरा। आँय ढोलबा छै रे, रे ढोलबा, की सरवा के कतौ छुपैत रहल सरवा। रे। ओकरा तऽ भाइ के मिलतै तऽ भाइ के पाती पाती दै देबै हम जते ओ हमरा तबाह कर रहल यऽ। तोरबा रे, रे तोरबा, अरे भाइ निकलै छ रे, निकल। निकलै छियै, निकलै छियै। निकल जल्दी। निकलै छियै। तोरा की बुझाइ छलौ रे? छोड़ दे रे, छोड़ दे। हे, तोरा से भाइ मारि देबो। जते तू हमरा हराम करै छ पाइ दै रे। बर्तन दबा। 8,000 रुपैआ खाइ में बैठ नहि लागै छलौ, अथी दै में भी भारी बुझाइ छौ रे। काका। हैं? अरे गेल छलियै बैंक, बुझल हक? आ बैंक में ओटी लागि गेलै का। हाँ, ओटी ले। हाँ, तें दुआरे पैसा नहीं मिले की। हाँ, सही बात है ना? अरे सरवा, नहि तऽ हम उ सब नहि बुझबो रे, हमरा पाइ चाही। तू कोने छै घर पर से पाइ देबौ? ओ पैसा जे तोरा हैं? हम देबा, आइ पैसा जे तोरा हम देबा तऽ रहतै तब ना। बैंक गेल रहियै, बैंके के भरोसे छलियै का, आ से ओटी लागि गेलै ओहिमे, तें दुआरे पाइ नहि भेटलै। ओटी लागो, किछु लागो, हमरा तुरंत पाइ चाही, हम छोड़बौ नहि तोरा। अखनी नहि छै काका, दऽ देतै। रहै नहि रहै, हम नहि बुझै छी सब, नहि तऽ जल्दी लान के। ओ काका, तू नहि मानै छ तऽ मात्रे जे है 3 घंटा के समय दऽ दे, 3 घंटा। हाँ, 3 घंटा। किया किया तऽ से बैंको जाय में समय लगतै। हाँ। हमरा के आबो में टाइम लगतै है ना, तऽ 3 घंटा के टाइम दऽ, आ ओहिके बाद तोरा पाइ मिल जेतै। तऽ ओहिके बाद नहि मिलतौ तऽ आगे बहुत खराब बात भऽ जेतौ से। ठीक है। तोरा ठीक दऽ है, तू देतै। जा। दऽ देतै। तऽ नहि जानै छै, लेनाइयो जानै छै रे, सब बुझि ले तू। जा। देखलियै? बाप। कते घिना देलकै, कते घिना देलकै। गमकौआ चाउर के भात खेतै आ परोड़ के सब्जी, तिलौरी, पापड़। मुंह में तोरे करौआ नहीं धले, तोरे पड़ी बा करौआ नहीं धले तो। ओछा। कर्जा लगा हम नहीं खाइ छी, कर्जा लगा हम ने दाल भात आ नून भात रहत, नून भात खायब कर्जा लगा। कर्जा लेनाइ कोनो नया बात थोड़े है? भरि गांव के आदमी के कर्जा हम रखने छियै का। हाँ, तो कर्जा लैया, लेकिन कर्जा लेके औकात रहना चाहिए, औकात। बुझियौ। कि ल लेलिया, चट लेलिया, बैस रहली घर में आ जा। अहाँ एहन बात किया बजै छियै का? आँय, किया बजै नहीं बाजू? छियै? के बात लोग तर कऽ के रखै है का, लोग सबके नहि जानबै है। हाँ। से के बात तर्क ना करे। ई से कनी कमा के लबे, पसीना चुआ के लबे ने, तै से के बात करे छै। अहाँ तऽ बाप रे, कर्जा आनि के चाउर आनै छी, आ जब भी कर्जा वाला आबै छै, चौकी तर में चल मौगी, चल नुको चौकी तर में। घर वाले के नुकबै छी, अपना नुकाइ छी। एहन जिंदगी से हम मरि जेतै से नीक होइत। टाइ टाइ नहि बाज ज्यादा, टाइ टाइ। टाइ टाइ नहि बज। अखनी जे घिना गेलै ई टोला पहल्ला के लोग जे सुनने हेतै तऽ की कहने हेतै कि ढोरबा कर्जा लऽ ले हे, या दुनू पर चाटि ले हे, घरवाली के सिंगार एते कीन दे, आ कर्जा वाला के दही में कथी भऽ गेल है? तब हम की करियै? अहीं कहियौ, की करियै हम? की आँय? करियै हम? की करियै हम? करै छी। अभी बुढ़वा तऽ जे है पीछा छोड़। अहाँ जे झुना लाल काका के कहले 3 घंटा में हम पाइ दऽ देबै, हाँ। तऽ अहाँ कतऽ से लेबै 3 घंटा में पाइ? से तऽ सहिए कहै छलियै। आँय, सहिए कहै। 3 घंटा के तऽ समय लऽ लेलियै हन, लेकिन ई पैसा लेबै कतऽ से, सएह दिमाग नहि काज कऽ रहल हन। आह, की करू, की करू, की करू? हाँ, आइडिया आबि गेलै। कोन आइडिया? आबि कोन गेलै। आइडिया? ई बात नहि पूछ, ई बात नहि पूछ। मर्दबा के कोन आइडिया चलि एलै तुरन्ते? ई आइडिया कहिया काम एतै? जा। कहिया ई जा। आइडिया काम जा। एतै? जा, हमरा के लौटबै छी आब। चल चल चल। कतऽ? चल ना तू। कहि दैया। जहाँ कहै छौ तहाँ चल तू। यौ, कतऽ लऽ जाइ छियै? ओ, अब कतऽ लऽ छै तखने बात कहि दियौ का। चल तू खाली बरा। राम जी के इच्छा से सबटा गहूम कटा गेल, कुतरियो भऽ गेल, अनाजो घर चलि आयल। आब एकेटा रहि गेलै भूस्सा। भूस्साके चाहै छियै बेचे लेबै सबटा भूस्सा। गाहे खाली टकरा आय आ सबटा भूस्सा बेच लेबै। की करबै हम राखिके? आँय, खराब भऽ जेतै। माल जाल नहि यऽ, की करबै? बेटो पुतोहु रहैया, अपन दिल्लीमे रहैया। हम गे अकेला बाहु कते करब? गे बा, आहा। लमा। यौ बाबूजी, यौ बाबूजी। दाइ। यौ गोर अहाँके लगै छी चारि बेर के, यौ बाबूजी। जा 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 जा, लेमान, की भेल? बहुत खतरनाक बात भऽ गेलै बाबूजी। बहुत खतरनाक की? हाँ। दाइ, की बाजै छथुन लेमान? अहाँके बेटी के जे है, बुझियौ, आराम करू, आराम करू, मन खराब है अहाँके, मन खराब है। ये दाइ, की भेला गे? आराम, चक्कर आबि जाइ है बैठे जा देर तऽ। चक्कर आबि जाइ है? बाबूजी। हाँ। कहली की की? अहाँके बेटी के दू दू गो बीमारी अटैक हो गेल है। दू दू गो बीमारी? हाँ। मारे बा। चलिए। ई कोन बीमारी अटैक अभी कऽ गेलै यौ? धोथिया दुनू बीमारी के जे है एके बेर आबे के रहै। आय बुझलिए, कुछ भी या टुनकी। अच्छा। दुनू बहिन है का, बुझलिए? हाँ। ई दुनू एके बेर अटैक हो गेलै अहाँके बेटी। हाँ, तो कोनो ओझा से झाड़ा फुकवा के देखलिए नहीं? बुझियौ, बीमारी कहीं ओझा बैसे लोग देखबै कि डॉक्टर से देखबै? अरे भूत प्रेत के नाम लेबै तऽ उएह ने कहबै। नहीं, बीमारी के नाम भेलै हो हेजा तुरकी। बुझियौ। बुझलिए, ताहि दुआरे जे है अपने के जे है डॉक्टर सब कहलकै जकरा ऑपरेशन कराबे पड़तै। ऑपरेशन? हाँ। हो तऽ ओहिमे जे करा कम दियौ से ने। कम जे है 50,000 रुपया लगतै लगभग। 50,000? हाँ। हाँ, तऽ करा दियौ ने, करा दियौ, कोई बात नहीं। बाबूजी, हमरा कतऽ से एतै? आँय, उएह पैसा के चलते तऽ यहाँ के पास हम एलहुँ हँ। हमरा आँय, पास जे यहाँ के कोई के जन्म अहाँ के बेटी जे मरतै अछैत बाप जिंदा है तऽ देखियौ लेमान, तैयो हमरा ओते कतऽ से आयत अखन आए तऽ कते है, कते है? 20,000? देखियौ, फेर देखियौ, 20 नहीं है हमरा, नहीं है, नहीं है। अगर बुझियौ। हमरा 10,000 रुपये यऽ जर में साथ में। 10,000 रुपया है, तत्काल एतनो टाइम लै छी का, अतो टाइम लै छी का, जे हाथ बुझे वएह साथ। ठीके है, ठीके है, 10,000 है, 10,000 दऽ दियौ। 10,000? हाँ, कहलकै डॉक्टर हाँ, साहब। तऽ 50,000 रुपया कहलियै तऽ 50,000 तऽ लगबै। अब 40,000 धीरे धीरे डॉक्टर के दैत रहबै, तत्काल इलाज जे जारी रहतै। अच्छा। बुझलियै, दियौ, नहि तऽ यहाँ के हाँ, बेटी मरि दाइ। जायत। हाँ। देखियौ। मरि जायत। ने पाइ। सही बात कहै छथुन। हाँ, सही बात कहै छौ। बुझियौ, यकीन नहि अबै है अहाँके? नहीं नहीं, एहन बात कोनो नहीं है। हमर जमाए कहूँ झूठ बाजत? ला। रुकि जाओ, रुकि जाओ, हम आनै छी। बाबू मानि गेलौ। मानि गेलै तऽ अते बीमारी कऽ के देखतौ, हमरा बाबूके हालत खराब केहन भऽ गेलै। की करबी तऽ? आ बादमे जे बाबू बुझतै, की कहबै? समय तऽ देखा जेतै। बुझियौ। अरे माँ। पानी पियब? नहि। हाँ तऽ हाय। हलुआ खायब? नहि, कुछो नहि खेबै। की कहै छी बाबूजी, खाना पीना पर जे है जे रुचि नहि बैठे है। हाँ, ला। तऽ ला। पाहुन, ई लिअ। 10,000 रुपया है ना बाबूजी? हाँ, पूरा 10,000 रुपया। देखी ना, किया माया छूटे है का। ला। देखियौ, माया के बात नहि, इलाज कराइए देबै अहाँ। बेटी है यहाँ के, कोनो आन आदमी थोड़े है। हाँ, ऑपरेशन करा दियौ, की करबै? जब ऑपरेशन करबाबै पड़तै तऽ कराइए दियौ। उठो ये, उठो, चलू। कहलू ने भान। आय। चाय बना दू? नहीं नहीं, छोड़ो छोड़ो, चाय के कोन काज है का? तभी दुखे आयल छी का, सुख से कहाँ से हम जे बैठ कर चाय पीबै? हमरा तऽ बुझियौ कि जे है बरौनी लागल है बहू के खातिर, बरौनी। कोन कोन बगा भगवान रहल बीमारी छी, से आबै है कि नहि? चलो, ओरिया के चलो। गोर लगै छै बाबू। अच्छा, दै रह लड़ाई हा। ओरिया के, ओरिया के, समटना समटोना, चलो। हे भगवान, कोन कोन बीमारी सब चललै आय? बुझ, हमरा बेटीके कोन बीमारी धऽ लेलकै से 50,000 रुपैआ या मांग करै है कन ऑपरेशनमे। हम तऽ इएह कहब कि हमर बेटी भगवान कृपा से नीके सुखे रहै, कुछ नहि होय एहन। अरे मांस भात खाएंगे, संग ही जिंदगी बिताएंगे। आहा आहा। चक्कर लग जाए, चक्कर चला जाए। चक्कर मांस लग जाए। भात खाएंगे, संग ही जिंदगी बिताएंगे। हाँ। लेकिन लेकिन की? लेकिन कर्जा वाला के पैसा देलिए ने? ओ रे, यहाँ के बाबू लंग से जे पाई लेलियै, झूना लाल काका के 2,000 रुपया देलियै। कह। हाँ। 8,000 रुपया की केलिए? अरे, 8,000 रुपया में मांस भात जे खाए हैं से कहाँ से खाए हैं? आय, वह पैसा के लाए हैं। अहाँ 2,000 रुपया राखि लैतियै, 8,000 रुपया दऽ दैतियै। बुझियौ, बुझियौ, आ फेर महीना दिन जे एतै सामान सब खरीदा कऽ, से कतऽ से? वएह दुआरे पैसा बचा कऽ रखने छियै का, धीरे धीरे जे बेसाय कऽ खा कऽ खत्म कऽ देबै। आ फेर? पहिले पेट देखबै ना कर्जा वाला के, तऽ बादो में देख लेबै का। ये पैसा रहे तऽ एकदम उड़ा दियौ, आ पैसा जे सधि जेतै तऽ माथा हँसतौ। लेकिन एकटा बात छेल का, ए मांस अहाँ जे बढ़िया झकास बने रही का, आय गरम मसाला देने रहिए बढ़िया जका ना? आ, गरम मसाला देने रहियै, चिकन मसाला देने रहियै, मीट मसाला देने रहियै। रखने रहू, ओहि मांस के काल्हि तक खेबै पूरा झोरिया का, बुझलियै? हाँ, थोड़े के भूजि कऽ धऽ देलियै ना? हाँ, राखि देलहुँ भुजियो के। बुझियौ, 3 किलो ले रहियै, 3 किलो। हाँ। कर्जा लगत रहा त राछत ढुकल राछत। खाए पिए में कोनो कमी नहीं करे के। अरे मांस भात खाएंगे संग ही जिंदगी बिताएंगे। आहा, अरे मांस भात खाएंगे संग ही जिंदगी बिताएंगे। पूजा ऑपरेशन के देह में केना नाचि रहल छै? डर लगै छै। आइ गे, एते जे नाचै छी ऑपरेशन के देह हो आ एते नाचै छै? बाबूजी कुर्सी। गोर लगै छी, गोर लगै छी। अरे तेहन मलहम देलियै ना जे ऑपरेशन बुझियौ खत्म भऽ गेलै। है। हाँ। यहाँ सिखबै छी। की सही बात है ना? हाँ हाँ। कीमती मलहम छलै। अरे केतनो कीमती मलहम रहतै, जेकरा ऑपरेशन होय है ओकरा रेस्ट लिखै है डॉक्टर साहब। हाँ। आ एते जल्दी केना आयो तुरते? तऽ यहाँ हमरा नाम से पैसा लऽ के गेल छै। बाबूजी, आइ काल्हि के जमाना में तेहन तेहन डॉक्टर है। हाँ। एकटा इंजेक्शन आला बुझे तुरते जे है शरीर के सबटा जे है बुझी। दुख कलेश खत्म कर देत। देख, बढ़िया भेलै, बढ़िया भेलै, ठीक भऽ गेलै जल्दी। तऽ आ देखियौ। बुझियौ कथी दाइ कथी लेलखिन हँ। देखियौ, ई देखियौ। बुझियौ। बादाम है ना, ई किशमिश देखियौ, दाइ खातिर आनलियै हन। ठीक है, ठीक है। कहलियै ई सब देबै ताकि ताकत हेतै। एहिमे देखियौ अंगूर। अंगूर लौ रहब? हाँ, केरा लेलियो, हैया ले आले। बाप रे, कैला ई सब लौ रह? कोई बात नहीं गे दाइ, देखी तोरा ऑपरेशन ई सब नाटक नहीं करती ही त काजू किशमिश बादाम कतऽ से अबितौ का? हाँ रे करीबा, हाँ तू जान के देती तोरा खुशी रहते, हमर बाप आनि के दे बाप। दुनू प्राणी इएह में खायब का काजू किशमिश बादाम आ देह के बनायब। हाँ। यही तऽ नाटक तू कहैत रही है। अच्छा। जेना जेना कहबो तेना तेना। दाइ। ठीक छै। हाँ बाबू। हाँ। की भेल? नहीं कुछो। आ वएह कहलियै जे तोर जमाय कहै छलौ तऽ खर्चा करे के की जरूरत छै बाबू? बाबूजी। नहीं नहीं, देख। कहलियै जे दर्जन किया आनि लेलखिन का, दुइए गो केरा एहिमे की होतै का दुनू प्राणी के? आँय। नहीं छलै ओकरा पास, ताहि दुआरे कहलकै दऽ दै छियै, मंगलियै। रे गोलबा, कहाँ चले? ई के? हाय हाय हाय, एको रति संस्कार नहीं है अहाँके। आँय, अहाँके हुल दिन- संस्कार जा कथी जाइ छै संस्कार जा। आयो हुल दिन ककरो आंगना में घुसि जेबै, ककरो बेटी पुतोह लग खराब भऽ जेबै। आँय, हम गलती घुसै छै, हमें पाय रखने ये 8000 रुपैया। पाइ रखने है? हाँ, किराना दुकान के। हाय हाय, केहन बात करै छी? आँय, हमर जमाय तऽ ओहन नहीं ये। आयो कोन पाइ रखने ये अहाँके यौ? किराना दुकान के सामान लेने ये, एक बार 3000 के देने चले, एक बार 5000 के देने चलिए। बाप रे बा, गे भौकी। हाँ। गे आब की करबिही? आब की करबै अही बुझियौ ने, बाबू के तऽ कहलियै ऑपरेशन कर है, ओहो चलि एलै कर्जा वाला समय पर। देखो ने, देखियौ ने। दुनू के जवाब दिए पड़तै दुनू के। पूछे दिया, पूछे दिया हम अपना जमाय। पूछियो ना तो के हम या से। पाहुन, पाहुन, देखियौ देखियौ, मुँह किया झाँपने छियौ? आँय, हाय, पाइ रखने छियौ? हाँ बाबूजी, हाँ हाँ। पाइ रखने छियै यौ? केकरा? हैया हिनकर। एकरा हम नहीं चिन्है छियै का, क्या हो, कतऽ घर है तो? के छै झुना लाल नहीं छै, के छै बिसरि गेली तू रे सरवा? ओ झूना लाल काका। मुँह झाड़ि के तू बिसरि जा। हाँ हाँ, हिनकर 8000 रुपया होतै बाकी। कथी में लेलियै यौ? आँय? कथी में लेलियै? बुझियौ घर में जे सीधा पानी चलै है। हाँ। खर्ची जे चलि रहले हन, हिनके दोकान से न उधारी लायल रहियै का। गे दाइ। आँय? एने सुन, हमरा एगो बात पर डाउट बुझाइ। हाँ। कहलियौ तोरा सही में ऑपरेशन भेलौ? आँय? आँय? ऑपरेशन? हाँ। नहीं। नहीं भेलौ तऽ ई पैसा कथी लए लेलकै गे? ई मुर्गा मांस खाइ ला। मुर्गा मांस खाइ ला? आ गमकौआ चाउर और भात खाइ खाइ ला। अरे सरवा रे तरे ससुरालो से रुपैया सब टाइल लै छै, झूठे पुठे को के बहाना में मार के एहन दै छै तू। बाप रे बाप। लेमान। ससुरो के पता लग गेलै ई बात। आय, अब की होते हो भगवान, अब की होते? लेमान। ये कतऽ गेलियै? कहाँ गेलै, कहाँ गेलै? आँय, केम्हर गेलै? आब निकलो तऽ चुअर जाकर मुका गया हमर सब घर। आय। देखो अहाँ बेसी बाजू। अहाँ के लाज लागिया तऽ दौड़ गया हमरा। अलिया, अलिया सरकार, अलिया लू। कते जाने? कते छल? 8000 छल ना? हाँ। तऽ 8000 तऽ पूरा यऽ। ठीक छै। जाओ जाओ। बाप रे। भऽ गेलै ने? हाँ, भऽ गेलै हमर। काटि दिहथिन लिखने। ठीक छै, वही पर हम काटि देबै। अच्छा। जाओ, हम देखै छी। लेमान छी यौ, यौ लेमान, देख जा, देख जा, गुब्दी मारि के जा। हाय, निकलू अहाँ। बाबूजी। आइयो। की कहै छथिन? अहाँ जे कर्जा महाजन धारने रहै छी आ दै नहि छियै लोकके, आँय, से किया? अहाँ जे कहलियै हमरा लग से रुपैआ आनलियै तऽ कहलियै हम अहाँ बेटीके ऑपरेशन हेतै, आँय, तऽ ऑपरेशन करेलियै नहि, आँय, आ तकर बाद ओ पैसा की केलियै 10,000? बाबूजी, एकरे कर्जा के चलते यहाँ से जे नाटक कऽ कऽ आ तब उ 10,000 रुपया ठेक कऽ लायल रहियै। खाइए पिए के चलते। बस। आ वएह बाबू। पाइ देलियै तऽ घर में मांस भात बनेलै दुनू प्राणी। बुझलियै? आ मांस भात खेलियै आ ओहि पाइ में से 2,000 मात्र एक दोकान वाला के देलियै आ बाकी बचले छलै पाइ, बुझलियै? है तऽ मांस भात खइयौ या कुछ खइयौ, आँय, अहाँ किया नहि कर्जा वाला के देलियै पैसा? आ कर्जा वाला के जे पाइ दऽ दितियै तऽ फेर खैतियै कथी? आ किया कमाइ नहि छियै? आँय? कहाँ कमाइ छियै कहाँ? कहाँ कमाइ छियै? आँय गे दाइ, पाहुन कमाइ खटाइ नहि छौ? की कहियो बाबू, ने कमाइ है ने खटाइ है। भरि गाम में कर्जा बर्जा है लऽ लेने। ओहो तऽ ओहो आइ तोरो से झूठ हमरा बजा देने छल की से कहियो ने बाबू से पाइ मंगो ने 50,000 ऑपरेशन के बहाना में। बुझी, ऑपरेशन के बहाना में? हाँ, ऑपरेशन में बीमारी तेमारी कुछो नहीं है, वही कोढ़ीबा के खातिर हम झूठ बजलियै ग। बुझी। बाबू, हम नहीं रहबै घर में, हमर जिंदगी नरक बनि गेल है, नरक। चारि जे अबै से चारिटा बात कहि कहे हे, एकरा चलते बाबू चौकी तर में नुकाइ छी, कोठी दोग में नुकाइ छी। बुझा। ओकरा चलते। बुझा, आँय, एते बात हमरा पहिले के किया नहि कहले? अतऽ हम रहै दैतियै तोरा, आँय? हम कहै छलियै बाबू आइ सुधरतै काल्हि सुधरतै, लेकिन ओ दिन पर दिन तऽ बिगड़ले जाइ छै। एना कर, चल अतऽ से, अतऽ से चल, चल तू हमरे ओतऽ रहिया। हम बैग लेबऽ लगै छलहुँ। बाबूजी, ई ई केहन बात कहै छै का? नहीं, नहीं, केहन नहीं, बात कहै छै का? जब कमा खटा के हमरा बेटी के सुख देबे नहीं करबै, आँय, तब हमर बेटी रह के तऽ की करब? देबै हम, देबै सबटा पालन सुख पोषण देबै करबे हम। नहीं करबै हमरा बेटी के तऽ की करतै? बुझियौ, कहाँ छोड़ि कऽ जा रहलियै हन अहाँ? आँय? अहाँ कमाइ नहि छी तऽ हम की सब करू? सुख देब अहाँके, हमरा छोड़ि कऽ नहि जाउ। चल दाइ। नहि तऽ अकेले हम जे है बिलल्ला भऽ जायब। बढ़िया रहत। बाबूजी, आब जे गलती कहियो भऽ कोइ गेलै से जगह कते दिन घर में बैसल रहबै? अहें कहियो, कते दिन रहबै बैसल? नहि तऽ हम कान पकड़ै छी कऽ, आइ के बाद हम काम धंधा पर ध्यान देबै। हाँ, आ बहू के जे मन के बात होतै से हम पूरा करबै कऽ, बुझली? लेकिन हमरा से जे कनिया के जुदा नहि करियौ, बुझलियै? की करबी दाइ रवि? एक बार एकरा सुधरे के मौका दऽ दह, नहि सुधरतै ने तकर बाद हम एकरा पर नहि रहबै। ठीक हो, ठीक हो, तोरा जे मन हो से कर। आइ के बाद हमरा लग नहीं आब अहाँ ठकै। नहि नहि नहि। बुझलहुँ? अपन कमा खटा के दियौ, शौक बनल पूरा करियौ। ठीक है, ठीक है, आब जहिना कहतै अहाँके बेटी तहिना हम कोनो काज करबै। जो दाइ। गोर लगै छी। कर्जा महाजन कखनो गोर नहीं लगै ली। छै बाबू। अरे एक रोटी कमे खाय लेकिन कर्जा नहीं ली। ठीक। कर्जा बड खराब, खेल अन्न नहीं पहुँचे दही। चलै ठीक छी छै बाबू, चाची कन से जी है। ठीक हो दाइ। आइ अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का? ससुर जी हमर ठीके कहलखुन, बुझलियै? यौ सरकार, नून रोटी खा कऽ रहि जाउ घरमे, लेकिन कर्जा बियाम नहि उठाउ, बिना मतलब के माथा पर बोझ नहि राखू। जतने पाइ कौड़ी रहए वएह हिसाब से काम करैके चाही। ही रे, कमेबै खटेबै नहि तऽ कनियाके कतऽसँ खुश रखबै? ई आ से देखियौ, कर्जा बियाम उठा कऽ हम लेलियै आ ओहिके चलते कते हम बेइज्जती सुनली का, कते बेइज्जती सुनली। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जतने पाइ कौड़ी रहए वएह हिसाबसँ अपन घर बार चलाबी, कनियाके खुश राखी। ई नहि कि साफे जे नहि कमेबै आ कर्जा उठा उठा कऽ जे मेंटेन करबै तऽ कहिया तक, कहिया तक? आँय, ओनाहि 10 आदमी जायत आ गारि दऽ कऽ चलि जायत। आ एतने नहि जे ठीकसँ भरपाइ कनियाके जे नहि कऽ पेबै तऽ कनिया दोसरो सङ्गे चलि जाइ है। तहिना अहूँ सबके सङ्गे नहि हुए ई बात, सोचि समझि कऽ बात करू।